नमस्कार, प्रणाम, स्वागत है अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा एक बेर पुनः अपने सबक समक्ष क्षेत्र भरि के किछु नव जानकारी के संग, क्षेत्र भरि के किछु नव खबर के संग उपस्थित छी। मधेपुर थाना क्षेत्र के दर्जिया गाम से पुलिस रवि दिन दोपहर 166 बोतल विदेशी शराब बरामद कयलनि। ई बरामदगी महासिंह हसौली पंचायत के दर्जिया गाम के वार्ड 14 में मुख्यमंत्री सात निश्चय योजना के तहत हर घर नल का जल पहुंचाबे के लेल निर्माणाधीन पंप हाउस से कयल गेल। थानाध्यक्ष अशोक कुमार कहलनि जे गुप्त सूचना पर त्वरित कार्रवाई करैत शराब जब्त कयल गेल अछि। ओ बतेलनि जे निर्माणाधीन पंप हाउस के अंदर गेहूं के भूसा तले प्लास्टिक के बोरी सब में शराब के कार्टून नुका के राखल गेल छल। जब्त शराब में अरुणाचल प्रदेश निर्मित रॉयल स्टेग के 375 एमएल के 48 टा बोतल, इंपीरियल ब्लू के 375 एमएल के 118 टा बोतल शामिल अछि। कुल 166 बोतल में 62.25 लीटर विदेशी शराब जब्त कयल गेल अछि, जेकर कीमत 80,000 सँ अधिक बतायल जा रहल अछि। थानाध्यक्ष कहलनि जे शराब जब्ती मामला में एएसआई श्रवण कुमार यादव थाना में एफआईआर दर्ज करेलनि हैं। दर्ज एफआईआर में दर्जिया गाम निवासी लक्ष्मण मुखिया, परमानंद मुखिया एवं प्रकाश मुखिया के शराब तस्करी के आरोपी बनायल गेल अछि। छापेमारी दल में SI Satyendra Kumar, SI Sudarshan Ram, ASI Shravan Kumar Yadav, ASI Faheem Khan सहित अन्य पुलिस बल शामिल छलाह। अलबत्ता जे भी हो, मुख्यमंत्री सात निश्चय योजना के तहत 5 साल में नल सँ जल तऽ नहि निकलल, मुदा शराब जरूर निकलऽ लागल अछि। ओतहि भेजा थाना क्षेत्र में टेकनाटोल के निकट शराब पी के हो हल्ला करे वाला एकटा युवक के पुलिस धर दबोचलनि। ई कार्रवाई एसआई रामाधीन पांडे पुलिस बल के सहयोग से शनि दिन राति में लगभग 2 बजे केलनि। थाना अध्यक्ष मनोज कुमार कहलनि जे धरायल युवक के पहचान भेजा टोला के टेकनाटोल गाम निवासी 25 वर्षीय शैलेंद्र कुमार यादव के रूप में कयल गेल अछि। ओ बतेलनि कि अल्कोहल टेस्ट के लेल आरोपी युवक के प्राथमिक स्वास्थ्य केंद्र मधेपुर आनल गेल, जतय डॉक्टर शराब पीबे के पुष्टि केलनि। थाना अध्यक्ष कहलनि जे शराब पीब के हो हल्ला करे वाला शैलेंद्र कुमार यादव के विरुद्ध एसआई रामाधीन पांडे थाना में एफआईआर दर्ज करेलनि हैं। आरोपी युवक के न्यायिक हिरासत में रवि दिन भेज देल गेल अछि। एक बेर पुनः उपस्थित है अपने सबक समक्ष क्षेत्र भरि के किछु नव जानकारी के संग, क्षेत्र भरि के किछु नव खबर के संग। देखैत रही मिथिला 24/7। जो एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहीं केने होय तऽ चैनल के सब्सक्राइब अवश्य कऽ ली। खबर अगर नीक लगैत होय तऽ वीडियो के लाइक करी, शेयर करी। कोनो तरहक सुझाव हुए तऽ कमेंट बॉक्स में अवश्य लिखी। धन्यवाद।